हन जरना। तऽ जरना लेकिन तऽ बड़का काज नहि करते, पहाड़ नहि उल्टा देलखिन हन, रखथिन कात में। ये दीदी, हाँ। इतनी जरना में की होता है? भातो दाल तरकारी नहीं बनते। तो नहीं ये दूगो चार गो डली तोड़ के ले आले बुढ़वा। ये तो हमरा कोनो गाछ पर चढ़े आबै नहीं है। नहीं नहीं, खाइ अबै छै, नहीं हम खाइ। तऽ गाछी में से बीछ के लेलिए हन तऽ। आई बाबूजी, खसल छलै से। एते बड़का गाछ में हिनका एके मुट्ठी जरना मिललन? बोलथिन ना कि हम भाज पुरै छियै, देखबै छियै लोक के कि काम काज करै छै हम बुढ़ौती में। देखू कनि। है ना? हमरा जे है जेना होइ है तेना हम कऽ के आइने दै छी कऽ, बुझली? ताकि ई नहि कहब जे कोनो काम धंधा बुढ़बा नहि कोई करै बात है। नहीं बाबूजी, कोई बात नहीं। जल्दी खाना लाओ, हमरा भूख लागल है कऽ। भूख बाप रे, लागल है। काम नहीं काज बच्चे ने काम के ना काज के दुश्मन अनाज के। ओए ता- कोन बड़का काम कऽ लेलखिन हन से हिनका भूख लागि गेलै? आ खाय बेर में भर भर गाछी थरिया में से खाइ छै। जरना बटोए गेलै तऽ भूख नहि लागलै हमरा? उतना ये जमाना में भूख लागि जाइ भूख छै। नहि लागलै? बड़का पहाड़ उल्टा कलखिन हन कि ललखिन चारि बोझा जरना, जब भूख लागि गेलै। देखू, अहाँके सास जे रहै छै तऽ जब तक खाना नहि बने तब तक जे हमरा सतुआ घोरि कऽ दै छै, सतुआ पी कऽ रहै छली तब तक। बाबूजी, मुँह जे चटर पटर करै छै। सास वाला जमाना गेल आ पुतोह वाला आइल। सतुआ से दै नहि छी कऽ, अरे तऽ कम से कम छोटकी, खाना तऽ दिअ। सास जे छलैया तऽ सास के तहिया के कमा के पैसे न दै छलैया, तब न दै छलै कोइ। आँय, खाना पीना नहीं है बनल। की कहे के मतलब है अहाँके कि बूढ़े बूढ़े कमा के अहाँ सबके दूध तब खाना देबै? बूढ़े बूढ़े कमाते तब खा देबै हमरा? बूढ़े बूढ़े खतै, बुढ़ारी में पेट भऽ जाइ छै, कमाई घटि जाइ छै। आरो बुढ़वा ना है गाँव में। तऽ कहियौ ने जे हम अहाँके खाय लए नहि देब, यहाँ पर रास्ता देखू, जाकऽ रास्ता देखू, हम देखब अपन रास्ता, से कहियौ ने खोलि कऽ। अपना सब तऽ उहे चाहै छियै कि अपन रास्ता देखिए, कतऽ डूब धसि कऽ मरि जाय, खटि जाय। ई तऽ बात है ना? सहिए कहै छै, कहिया बुढ़वा भागतै से नहि अथी। सुनू ना, खानाइ चाही ना बुढ़वा के। ओ रोटी जे छै 4 दिन के रखने, ओ कहिया काम एतै? अरे जतबे काम कऽ के लेके ओतने खाना देबै, ओहने खाना देबै ना। आ उहे तऽ ओ रोटी तऽ कुत्ता बिलाइ के देबे के बुढ़वे के खिला दऽ देतै। दियौ कुत्ता बिलाइ से कोनो ठीक है कम है? दीदी, लेके आबै लेके आबू। अच्छा ठीक है, चुपचाप रहथिन। गेलै छोटकी खाना लाबै। लाओ लाओ खाय ला। बाप रे, भर दे बुझाइ छै बुढ़ारी में पेटे भऽ जाइ छै। आरो गांव में लोके ना है, बुढ़बा सबके देखै छै एकदम अथी रहै छै कहीं। लेथिन खाइथिन। देखी, डायरेक्टे कैला दऽ देलियै। अहाँ कते बड़का बात कहलियै छोटकी कि कुत्ता वाला कुत्ता के हिस्सा दऽ दै छियै, कुत्ता बिलाइ के देबै से एगो कुत्ता घर ही में है, कुत्ते जकाँ देबै ना खाइ ला। तऽ सही में एगो रस्सी लऽ कऽ आउ, आइ काल्हि खेला देखे, आइ कतेक नीक खेला हम दिमाग में सोचले ठीक है छी। दीदी, लेके आबै छी। लाओ लाओ खाय लाओ। दै छियनि बाबूजी, कनि सबूर तऽ करथिन। छोटकी, देथिन। अहाँ गला में धऽ कऽ घिसियाउ आ हम जेना कुत्ता के खिबै छियै तेना खुअबै। जा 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 रे, ई पघा के ला ओरिया रहल ये हन। बाबूजी सब दिन तऽ बैठ के खलखिन, आ स्टाइल से खेथिन। हाँ स्टाइल बाबूजी से। सही में बोले छनि। जाओ जाओ दीदी। जाई, ई की कर रहल छी अहाँ? ई की कर रहल छी? देखथिन ने बाबूजी, हिनका मुंह के खियबन तै ला एना करै छियन। ले, मुँह के छोटकी। खुअबै। जेना कुत्ता के चलबै छै तेना बुआ खिसिया गला में रख ली बान्हि कऽ। सही में दीदी, देथिन ना, और देथिन ना जेना कुत्ता नहीं खाए देना। हाँ देथिन। या छोटकी कन्या, ई की कर रहल छी अहाँ? कुत बाबूजी। कुत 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 मुँह खुलै छै, रावण जाकर के दैया के दैया मुँह खुलै छै। बाप रे बाप। कथी ले हमरा गंजन करै छी कुत्ता जकाँ अहाँ? चलबो कर दिअ। कते नीक से झपट्टा मारै छै, कते नीक से झपट्टा मारै बाप छै। रे बाप, खाली बाप रे खाय ना बाप। बोले, खाली खाय ना बोले। ये ना नहीं ना मारू हमरा, ये ये ना नहीं मारू। अभी तो कम में मार लिए ना, लेकिन कितने मार बचे। बाप रे बाप, कुत्ता के जिंदगी तोरा हम जियब की बुझाइ छै? जरूर लेके आइल एक मुट्ठी आ बोले के ना लेके तो आइली। छोटकी, एते मारै छी पीटै छी, घर से नहीं निकले के नाम लैया। एकरा दोसरे दिमाग लगा दे, पीट पाट के झोरा झंटी दियो एकरा घर सही से। में कहै छै दीदी। अहाँ जा झोरा झंटी लऽ के आबो, ई जा। बदल खसा, ई बदल खसा ना। के बुझै छै, के बुझै छै? आँ, काम के ने काज के 10 बेर के भूख आ लगै छै। दुश्मन अनाज बदल। के बुझै छै हिनका? हे भगवान, हमरा एते किया गंजन अहाँ करै छी? कोन दुख दै छी हमरा? कोन दुख दै छी? कोई भगवान नहीं दुख दै छै, कोई भगवान नहीं दुख दै छै। सब अपन करनी के बाप रे लिखल बाप। रहै छै, सब अपन ये करनी के। अहाँके नीक नहि होत ये। हिनका नहि होतै। बुढ़बा के मारै छियै। हिनका नहि होतै। हमरा सब किया नहि निकलै? किया नहि निकलै? चल, तोरा अंगना में सीखा। हमरे घर में हमरे खाइ छै पियै छै, तू हमरा हमरा से सबके थारी में छेद छेद करे बदल खसाउ। छोरा पकड़। जो कतौ डूब धस के मर जाए, कट जाए, हमरा घर में नजर नहीं दोबारा। ले पकड़। जो। दोबारा नहीं आएब हमरा घर में। जो ना, बदल जो ना, खसाउ ना कहीं। जो ना पुर फुटा। जाइ छी। हां तो झनझना के पुर फुटा। रहू अहाँ सब घर में रहू। हमरा तऽ के घर घर हमर सब छै रहब नहि हम सब रहै छै कि नहि बज्जर खसाउ बाप रे एना नहि भागे छुटिए देखलियै कते दिना पिटलियै गरियलियै कुछ की की नहि करलियै लेकिन भाग के नामे नहि लै छलैया आइ जे झोरा झंटा अहाँ नहि देतियै फिर देखतियै घट्ठर जकाँ दीदी आइ मुसीबत घर से भागल दीदी हाँ। आ से तऽ से आपन दुनू के जे घर वाला पूछत कि बाबू कहाँ गेलै तऽ की जवाब देबै सही बात कहै छियै छोटकी बात हम भूले गेल छलियै आ मरता आब हमर जबैत रहै छै हमर घरवाला जहाँ से आयल पहिले बापे के खोजलक बापे के खोजलक की कहबै सुनू ने कहबै कि हमरा सबके नहि पता कहै छलै कि जाइ नहीं तीर्थ दीदी धाम हाँ बोलबै कि तीर्थ यात्रा पर गेलै हन तीर्थ यात्रा पर चाहे बेटी यहाँ दुनू को एकेटा बात बोलत या तो तीर्थ धाम या तो बेटी यहाँ बेटी यहाँ नहीं बोले बेटी यहाँ बोलबै तऽ फोन करके पूछतै ना हाँ हाँ सेहो बात तऽ सही कहै छी कहि देबै कि तीर्थ धाम कहिया से बुढ़वा के छलै मन लागल तऽ उहे चलि तो गेलै अब बुढ़वा के पास मोबाइलो नहीं है जे बाप बाप से बात करते सही बात कहै छी इहे एकेटा बात बोले के सब दिन होत न एक समाना सब दिन होत न एक समाना रे कहत कबीर सुनो भाई साधु यह पद है निर्वाणा जी यह पद है निर्वाणा ये पद के जो अर्थ लगई है ये पद के जो अर्थ लगई है बुझियो आय केहन दिन दुनिया हमर रहे जब तक कमा खटा के हम दै छलियै घर दुआर में तब तर हाथी पर के बेटा पुतहु रखै छै आय आब कमाइ खटा के नहि दै छी ए तऽ हमरा भैया घर से बेघर कऽ देलक कतऽ जाइ छथिन ओ बमापुर वाली हाँ हाँ एने आबू अरे कहाँ जा रहल छथिन कतऽ जायब जाइ छी बौआ ढौआ कतऽ मरि जायब हम नहीं तो जाय ट्रेन में कटि जायब नहीं तो फसरी लगा लेब। कैसन बात कहै छथिन अरे किया फसरी लगैथिन किया ट्रेन में कटथिन आँय? भगवान भगवती के कृपा से कते सुन्दर हिनका दूगो पुतहु छनि दूगो बेटा छनि आ तभियो एहन काज करे ला जाइ छथिन बेटा पुतहु खाली नाम के है लेकिन कोनो काम के नहीं कोनो काम के नहीं है नाम ले लोग सब कहे कि बेटा पुतहु है ढोरबा के हिनका कहै के मतलब नहीं बुझलियन की कहै छी जब तक देह में जे कुबा छल कमा कमा के बेटा पुतहु के देलिए हाँ। आ तब तक तऽ मानदान केलक लेकिन आब जे हमर जे शरीर गिर गेल तऽ आब कहूँ के नहि छोड़लक घर से गंजन कऽ कऽ कुत्ता बना कऽ हाँ आ तब मारि पीट कऽ घर से बाहर कऽ देलक गेदाय गेदाय बुझौक तऽ केहन हिनकर दुनू पुतहु छन हरा शंकनी आँय कहे नहीं है जकरे राजपाट आ तकरे घर से बेला देतै आँय एनो कहीं भेलै है अगर एना जे हिनका साथ हिनकर दुनू पुतहु करै छै तऽ बेटाके किया नहि कहै छथिन केना कऽ कहिए आइ बेटा सब जे है कहाँ रहै है की होइ है जे हमरा थोड़े पता लगै है आइ आ ना फोन है ना मोबाइल है केना हम खबर पहुँचेबै कहलियन कहबै। कि कोनो खीजत नहि मरे कटे के जरूरी नहीं छै आय अरे समाज के लोग कहिया काम अयतै कहलियन चलत घर आ हिनका दुनू पुतहु के हम समझेबे नहीं बुझेबै कनिया हम आब घुमि के घर नहीं जायब अरे मरब खपब जाइ छी के नगरिया बहुत केहन बड़का बात है करै छथिन भैया आय अरे हम सब कहिया काज अयबन गांव समाज में जे एहि तरह के बेटी पुतहु लक्षण कर्म करतै आ सास ससुर पर जे शोषण दमन करतै तऽ ओकरा चेक करल जेतै ने ओकरा शासन करल जेतै ने आँय एना केना खुलियाम छोड़ देतै अगर एगो पुतहु शोषण दमन करतै तऽ सब पुतहु सीख जेतै ने ताहि दुआरे चलत हिनका पुतहु के समझा हमरा दै छै। पुतहु से कोई नहीं कहे वाला है अरे केना नहि बगल कोइ तगल कहतै के लोग सब नहीं बजे झगड़ा कऽ ले ताहि दुआरे अगल बगल के लोग सब कुत्ता कमीना छन ताहि दुआरे हिनका पुतहु के नहि कोइ कुछ कहै छन देखो। चलत हम चलै छियन ज्यादा टेंशन नहीं लिए यहाँ माथा पर बोझ अहाँ नहीं लू अरे क्या तू हमरा केहन बात करै जाइ छथिन छी बौरा ढौरा कऽ मरि जायब अरे मरथिन कटथिन कैला आँय अखन तऽ हिनकर जिंदगी बाकी छन कते मेहनत मजदूरी कऽ के ई राजपाट लगेलखिन रिक्शा ठेला घीच के जाहि बीचन में दीदी छलन ताहि बीचन में हिनका कोनो चीज के कमी नहि करै छलन हँ बेचारी मेहनत मजदूरी कऽ के आ तब हिनका टाइम से नाश्ता आ से पानी देखियौ घरारी केना केना कर देने छी कऽ से हमसब नहि देखने छियै कोनो की। चला कऽ आइ घास भूसा बेच कऽ आ से देखियौ कहलियन चलत घर आबत हम हिनका पुतहु के समझाबै छै चलो आबत मनसुखा हाँ भैया भेल ने चल ना जल्दी भैया भऽ गेलै जल्दी बांस काट के ला चल बुझली ओ तोरा कहले टिंगारी में धार मनवा दिले तऽ मरबेबे नहि केलहक। दूर कए दिन गेलियै हटिया पर से घुमि के चलि एलियै। जे टेंगारी के पीटे छलै ने से बुढ़वा मरि गेलै। बुझल। आब के पीटतै, ताहि दुआरे जे है घुमि तखन के तऽ चलि आबै छी। एते बड़का ठीक है। भऽ जेतै टाट लम्बा लम्बी भऽ जेतै मजबूत से। ठीक छै। करची धऽ लै छी चल। हँ चल। आरो करची अगना में हइये है। आ बाबू के पकड़ि कऽ अपना सब बुते तऽ नहि होतौ। हँ हँ। बाबू के पकड़ि कऽ हँ। आ बढ़िआँ से एकदम बनवा लेबै चल। ठीक ठीक ठीक। गाछ फड़की टूटल फूटल रहै, कनिया बढ़िया सब घर अंगना में रहै है, लोक सब भुलकी भुलकी देखी सब साथे साथे आबै। अरे बनबै कथी, लगे में रहबै, फेर जाके लऽ एबै कनी। आहो, पोता काका के नहि कहलक कि 10 गो बाँस दिए ले? जोड़ी पड़तै तऽ कहलकै हाँ। जे मंगला अपना अपने 20 बिट्टी है कोनो में से काटि ले बगल में। हाँ, जे होतै पैसा दऽ दितियै। एकदम ठीक। देखै छै पूरा टट्टी सब टूटि गेलै, एकदम सड़ि गेलै। एकरे कहले एकरा तोड़ि के हटा दै के है हाँ। आ मजबूत से एकदम बना देबै की। अरे झाँझ वाला बनबैतियै हम तऽ कहलियै। दूर झाँझो वाला लेबल रहै तऽ ठीक रहै, नहि तऽ नहि रहै। कहाँ छियै? कोइ नहि अंगना घर में। देखी रे, सबके सब गायब भऽ गेलै। कतऽ गेलै अंगना घर छोड़ि के? कहाँ गेलियै? देखै छी कोइ नहि है। देखी बुझिए ई मर्द पुरुष खाना पीना खेलकै नहि आ साँझे के बारी ठोका घर में ढुकि जाइ सुति रहै। कथी रे? आँय, खाना पीना हम सब खेबै कि नहि खेबै? देखी तऽ अहाँ सब अबै छै लेट कऽ तऽ की करियै? लेट खाना केलियै हन, पीना कए गो बना बाँस काटलियै हन, करची थकरलियै हन, कहलियै टाट सब जे टूटल हन लोक सब हुलुक बुलुक मारे तऽ कहलियै टाट लगा देबै कनि बाँस चीर के फटी। भौजी के तऽ बुझाय कि हम सब कुछ नहि करै छै, टाइमे पास करै छै बर में जाके नहि। अरे बन झाड़ सब अबै छै तऽ लेट बेन कऽ अबै छियै ने, तऽ खाना पीना बना ले, कनि आँखि लागल जाइ छल तऽ जाकऽ तऽ लाउ ने खाना पीना बनेलियै तऽ लाउ ने खाना पीना। ना खाना निकालू। बाबू खेलकै? बाबू? हाँ? अरे बाबू कहाँ हाँ नाश्ता करखिन हन। खेलकै? दीदी हाँ, खाना हाँ। तऽ खैले हन बाबूजी। हाँ हाँ हाँ। खा के अरे कतऽ खाना खेलकै नाश्ता खेलकै, एगो कहै नाश्ता नहि, खेलकै, हम नहि, कहै खाना खेलकै। खाना खैले। हाँ। ओ तऽ हम नहि छलै, छोटकिए देलकै खाना पीना खिला कऽ। बुढ़बा कहै छलै कि सब कोइ जाइ छै क तीर्थ धाम, जे हमरा जाय दू कनिया, तब हम कथी करियै? जिद करे लगलखिन हन। हम कहलियै जे बेटा सब अबै छन तऽ भेंट घाट कऽ लेथिन तऽ जैथिन। कहै छलै नहि सब कोइ जाइए साथमे चलि जायब तऽ चलि जायब, ना तऽ सब निकलैया फिर हम छुटि जायब तऽ फेर जा पायब कि नहि जा पायब। बुढ़वा तीर्थ धाम गेलै हँ। हाँ। लेकिन हमरा आरके तऽ कहबो नहि केलकै एको बेर। अरे एक एक प्लान बनलै हन। आ पैसा के देलकै? अरे हम दुनू मिला के देलियै। हाँ, 5000 आ रुपया गेलै पैसा। 2000 हम देलियै, 2000 उ दीदी देलियै। अरे तऽ गेलै तीर्थ धाम तऽ कम से कम हमरो सबके इन्फॉर्म कऽ दितै ना। देखी केना कहतै। कहलियै बुढ़वा के कि रहि जाथिन, बेटा सबके बजा लेथिन, भेंट घाट कऽ लेथिन, तऽ कहै छलै कि सब जाइए संगी साथ में, कोन दोस्त सब कहाँ कहाँ वाला सब, अगर इंतजार करो अच्छा छोड़ ना मानसुका, चलि गेलै तऽ की भऽ गेलै? ओनाहिते बूढ़ के शरीर छलै, बूढ़े पुराने लोक जाइ है कनि। अरे तीर्थ गेलै तऽ यात्रा गोर करे। लागि लेतियै ना। हाँ। गोरो नहि लागलै बाप अच्छा के। कोई बात कोई नहीं, बात एतै तऽ कते दिन कहलक आबै में टाइम लगतै? अब लगबे करते, पता नहीं कते दिन लगै छै, आब कते तऽ दिन गेबे गेलै बाबूजी। अच्छा छोड़। हाँ, हाँ, हाँ। ला, खाना गोर निकालू। लागि लेतियै रह, कहै नहि है। बाप के अपमान करै छियै, बाप के खाय ला नहि दै छियै, ओकरा शोषण दमन करै छियै, आ कहाँ दिन बाबू के गोर लागतियै रह। है। अहाँ सबके बाउ एक कथी है यो? आँय? हरा शंखनी हरा शंखनी दुनू दिया ए दिनी। मनसुखा कहीं पगला तऽ नहि गेलै? हे, अहाँके आँय? माथा खराब भऽ गेलै की? केहन अहाँ बात कहै छियै? ओ हम कुछो से कुछो बजै हाय छी। सही अहाँ बात कथी कहै छी। अहाँ चलि एलियै अथी पंचायती कर हमरा अंगना में, अपना घर के जब फैसला से देखबे नहि अच्छा करै। ठीक छै, अखन दूध के दूध पानि के पानि भऽ जेतै। अरे कथी दूध के दूध भैया होतै? भैया भैया एम्हर आथिन। बाबू तऽ तीर्थ यात्रा पर गेल है। एम्हर आथिन। ई सच्चाई छै से बेटा सबके बताथिन। बाबू बताथिन बेटा सबके कि कहलकै कते हमर हिनका कनिया- शोषण दमन करै छनि आ कते गंजन करै छनि पुतहु सब, आ कुत्ता नहि तऽ बान्हि के हिनका रोटी कुत्ता नहि हाँ तुरकाबै छै। बउआ, तोहर जाय बाबू जे है एक नंबर के हर जाय हो, एक नंबर के हरा शंखनी हो। जब तक कोनो काम धंधा नहि करे छै हमरा खेला नहि दै है का, बुझले? आ हमरा आई रसरी में कुत्ता नहीं तो बान्हि कऽ आई ना, ई दुनू मौगी, ई दुनू मौगी बाबूजी केकरा लायक छै झूठ बसिया बोलै रोटी मुंह में हे चुप। ठुसल छल, बसिया रोटी। घोटिया कहि के घोट है, घोट में आ बीमार कहै है। छल कि कुत्ता कुत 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 आ आब रोटी देखियौ। खियाबै छल। भौजी भौजी अब कुत्ता भऽ गेली। ई बूढ़ पुरान हमर बाबू कुत्ता भऽ गेलै? कुत्ता भऽ गेली हम। नहि नहि, ओना नहि होतै। ओना नहि होतै। नहि, नहि, अगे अगे ई की कहै एखन? हमर बाप कुत्ता के या दिन देखा तोरा काल बिहा लेलको हन से कह ना। झूठ बोलैया, पता नहीं बाबूजी झूठ बोले केना है। जरूर ई मौगे मोटकी एकरा बाबूजी के चढ़ाइले बढ़ाइले होतै। ओ अपना घर में तऽ संभाल लेने कहै जाते नहि है। ना, दोसरा के अंगना उ में बेचारा संभाल लेने। मेहनत मजदूरी करके ई घर दुआर बान्हलक, एकर बहु मर गेलै तहिया से ई दुनू पुतहु देख नहि चाहै हाँ, तऽ एकर खेती खातिर ना अहाँके बहू बनि जाउ बुढ़बा के तऽ रहबी घर में। सुनै छियै? अरे अधला नीक बात कहै तऽ अधला कहै छै, ओकरा नीक कहै अधला घोटी कहै मम्मी के छै। घोटी में बुझ है का मार देबो जान से तोरा हम। छौड़ा चबस्सी दे रहे का मौगी सबके के सरदा ई तोर बाप हो का। हाँ। यह सिखावा ओकरा। एकरे खत्म कर, मार देबो, चाप के कंतार के मार देबो हम। हरा काला शंखनी झूठ बोलै कहीं। छथिन, मारै छै से हमरा नीक लगै छै हिनका। झूठ बाजै छी। हाँ, जखनी झूठ। अहाँ जे ससुर के असिया बसिया रोटी दै छियै आ कुत्ता नाहित सिकरी नाहित बान्हि दै छै रस्सी आ कुत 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 करै छै, तखनी अहाँके नीक लगैया? अहाँके धोछिया तोरो देख ले, तोरो बढ़िया से भथियान टकराबो। गए, ओकरा तू कथी कहै छी? सुनली अहाँ तू अपन सब बहू के दिन जवाने बोली? रहबी। तू जहिया बूढ़ हबी आ चमड़ा घोकातो, चमड़ा जे लटकतो झोझरी, तै समय जे बेटा पुतोह तोरा जे कहतो कुत कुत, तब की हाल होतो? हाँ गे, आइ हाथे करबी तऽ आइ हाथे पेबही। आइ उ बूढ़ भेलै तऽ ओकरा तू एना धुधकारै छी, एना कुत्ता बिलाइ बनै छी, आ काल्हि तू बूढ़ होबी तऽ तोरो ना करतौ। आ ई भुटिया के एकरा तऽ बिलाइ नहीं, बनै। नहीं, एकरा तू कुछ नहीं कह, हम कहबै। अरे इएह दिन देखे खातिर हमरा दुनू भाई के जन्म देलकै हमर माय बाप से कह न के आइ जे पढ़ा लिखा के जवान केलकै, शादी बियाह केलकै, इएह दिन देखे आगे खातिर के हैं? अरे एगो माय बाप की करे छै, बाल बच्चा के जन्म दै छै ई सोच के कि आगे आगे बुढ़ा बुढ़ापा के लाठी के सहारा होत, आ तू सब की करे छी? अबै छै एकरा सबके समझ और में हमरा नहीं माय बाप के आबै वाला है। सताबै छी। ई खाय है, बैठल बैठल खाय है, पानी जका दिन जाय है। तें दुआरे ओकरा दुनू के रहे दे घर में, बाबू के लऽ के हमरा सब चल बाहरे परदेश चल जाय। हाँ, सबसे निकल। रह। चल बाहर। रह। जाय घर में बुझो बूढ़ पुरान के जितने माता पिता के जितने घर में रह के कोन फायदा की? हाँ बउआ। चल। चल जा। चल, ओनी हम तोरा रखबो। ये ना नहीं करो बाबूजी, गोर लागे छै इनका, कतौ हाँ, नहीं बाबूजी, जेथिन। सही में कहै जे छथिन। गलती भेलन से माफ कर देथिन बाबूजी। अरे जेना ते अपन माय बाप तेना ते दोसरा के भी माय बाप तऽ बुझियौ। अरे माता पिता के चरणों में चारो धाम होइ छै। माता पिता के जते सेवा करबै तते अहाँ के मेवा मिलत। आँय, लोक कहै जाइ छी भगवान के पूजा करे, अरे घर में जे भगवान तकरा पूजा करू ना। सुन हमर बात, अब तोहर कन्या सब सुधरि गेलौ हँ, एक मौका दही। अगर आइंदा जे ऐसन गलती करतौ तो तू सब अपना एक्शन लिहे। आगे तोरा सबके की करे के हो? अब कहीं एहि गलती दुआरे नहीं हेतै काकी। कि एगो बाप रहि गेलौ हँ, मैं तऽ मरिए गेलौ, एकरा नीक जकाँ रखी, बेचारा के खाय पिए में दिक्कत नहीं दही। अरे सब धाम तऽ तोहर बापे हो। आँय, लोक जाए है बाबा धाम सिमरिया, किया जाए है? भगवान के पूजेला ना, लेकिन घर में जे सेवा पानी बाप माई के करबी ओहे सबसे बड़का तीर्थ धाम भेलै, बुझली कि नहीं? आँय, ताहि दुआरे कनिया आइ अहाँ सब गलती केली तऽ माफ कऽ दैया दुनू छौड़ा, अगर आइंदा जे गलती करबै तऽ अहाँ सबके सजा नहीं मिलत। काकी, आब नहीं गलती करबै। बाबूजी, जे गलती केले माफ कर देथिन। माफे माफ है का, जाओ। खाना दो अब बढ़िया से नीक से परिस के। रहू। थाली में सब गोटा साथ में खेबे, तीनू बाप बेटा। लगाओ खाना, खाना लगाओ। निकालू खाना। थाली में। कहलिए बौआ, हाँ जाइ ठीक है। छियौ, चल। हमरो माल जाल सब भोकरे छै। जो काकी जो। जो। चल बाबा, बाबा आबा, पैर हाथ बीच धो के। बसा साँझ तक। आबा बाबू। दर्शक बंधु, अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छै का? आइ खाना बनल है कि नहीं? जे हमर पुतौह के छिछा बैठल छलै, ओहन काज नहि करबाक चाही, बुझलहुँ? जे ने अपन माय बाप ओहने सास ससुर माय बाप होइ है का, बुझलियै? तैँ दुआरे कहै छी जे गलती हमर पुतौह केलक हन ओहन गलती अपने सब भूलो के नहि करब, बुझलियै? तैँ दुआरे कहै छी अपने सबके कि माय बापके जेना सम्मान दै छियै तेनाहिते सास ससुरके सम्मान दियौ, ओकरा सेवा करू, तखने अपने सब नेवा पायब।